जय जगन्नाथ। आज मु आपण मानक सहित शेयर करी गोटे जेन्युइन रिव्यू बेस्ट फैन हीटर रो जोटा कि 2000 वाट रो लाइफ लॉन्ग ब्रांड रो मु याको 2 वर्ष हलानी यूज करूची तो किनिबा आगरु निश्चित भाव में डरबेनी एकदम परफेक्ट रिव्यू मु दउची। यार फ्रंट रे अछि फ्रंट ग्रिल सेफ्टी जोटा कि आपण घरे थिबा टोडलर मान को पई बिल्कुल सेफ। ऊपर थिबा हैंडल रे आपण गोटे जगह आ गोटे जगह को याकू इजीली नै परिबे एकदम ही पोर्टेबल। आ दीटा नॉब अछि गोटे होची एडजस्टेबल थर्मोस्टेट आ गोटे होची हीट फैन सिलेक्टर कंट्रोल। भाई कोरापुट ठंडारू तो ये मते एकदम रक्षा करि सारलानी। आपण आ काहे की डेरी करूचंती।